नाच नाच गे नाच नाच गे धन तोर जवानी जिंदाबाद नाच नाच गे धन तोर जवानी जिंदाबाद अब फगुआ में का दे बौगाल दुनू लाल अब फगुआ में का दे बौगाल दुनू लाल हाय नाच नाच गे हे, नाच नाच गे धन तर जवानी जिंदाबाद नाच नाच गे धन तर जवानी जिंदाबाद एबर फगुआ में कह देबो तोरा गे लाल एबर फगुआ में कह देबो तोरा गे लाल हाय गया हमार लक्ष्मीनिया की कहलू राजा जी आ तारी पिया है बढ़िया तारी? हाँ हाँ तारी हाँ या फगुआ में सब रंग खेलै छै अरे फगुआ में सब रंग खेलै छै आ हम पीबै छी तारे अरे फगुआ में सब रंग खेलै छै आ हम पीबै छी तारे सुन गे लक्ष्मणिया गे सुन आई बड़का होली में गे तोरा के न देबौ 1600 के सारे हे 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 नीक लगलो ना 1600 वाला साड़ी हाँ आ नाच नाच गे हाय नाच नाच गे धन तोर जवानी जिंदाबाद नाच नाच गे धन तोर जवानी जिंदाबाद अबे फगुआ में कह देबो गाल दुनू लाल अबे फगुआ में कह दे गाल दुनू लाल अबे फगुआ में कह देबो गाल दुनू लाल अबे फगुआ कह देबो गाल दुनू लाल दैके दै की भोगला बादशाह के उठू उठू ए की भोगले ताई के बादशाह के की भोगले ए उठू कगरा कहिए यार से उठने रे कगरा जरे खेलबो गई से उठने गई से कगरा जरे होली खेलबे रे से उठने कगरा जरे होली खेलबे रे उठने रे रे से सुनलाल बौआ ए कन्या के माय गे की भेल सुनलाल बौआ के तारी तो ते दी लेल गई से रे के माय के माय सुनलाल बौआ ये उठो ना कन्या कब से तारी पीला देख खोटा दुकान से गैम्या गैम्या गैर खोदा दुकान सा हाँ। हे भगवान हे गैर खोदा के दुकान में तारी में त गोटी मिलल रहे है गोटी है ये हाँ। कनिया एगो काज करू एकरा कोनो डॉक्टर से देखबे पड़तै की हम कोनो डॉक्टर के देखने आबै छी ठीक छै, दीदी। कोनो डॉक्टर के बजा दै छी त ओकरा से देखा देबै इलाज करवा देबै नहीं त की से की भ सकैया नशा वाला गोटी रहे मिलल तारी में हाथ से हम छोड़ के कतौ नहीं जाब किया ककरा गोवे ककरा गोवे बुझे मनेते अब तो होली ये मरले लगे छै मरि गेलै घरवला ककरा कहबै घरवला हे चलो डॉक्टर साहब जल्दी चलो अरे जल्दी ये चलो आपको समझना चाहिए कि इस समय जो है हम बहुत बिजी रहते हैं। हाँ, होली का समय चल रहा है, लाखों जो है परसेंट हमारे जो है क्लिनिक में भरा हुआ रहता है कि नहीं? हैं? सब कहाँ है परसेंट? कहाँ है परसेंट? या या छे या छे देखियो ना कनी है बेचारा बेहोश है के ये तो बहुत डेंजर है, बहुत डेंजर है। हैं? सुन लाल बौआ पूरा बेहोश है, पूरा बेहोश है। से आगे ठीक कर दिया ये डॉक्टर से देखिए घबराइए नहीं, मैं आपके सिर को जो है एकदम ठीक कर देंगे। क्या पिया था ये? तारी पीने छली कहनो तो चलो अहाँ के। कहाँ से, कहाँ से तारी पिया? तारी गिर खोदा दुकान से। आए रे बाप, ए? रे इस गांव का जो है बहुत सारा परसेंट मेरे क्लिनिक पर जाता है, बुझा कि नहीं? और उससे पूछते हैं कि कहाँ से पिया है तो कहते हैं गरखोदे दुकान से पिए हैं। प्लीज देख देख डॉक्टर साहब, देखिए ना कनी ठीक कर देना पहले। देखिए बहुत सारा ऐसा आदमी है कि तारी में जो है गोटी मिला करके उसको जहरीला बना देता है, बुझा कि नहीं? तब ना डैमेज हो चुका है ये। से तो हम तुझे छिते दुबारा से हालत खराब छे के माय के। उठा इसका तो ओते बिछाओ ना, ओते बिछाओ। उठाइए, बस उठाइए। मोड़ा बिछाइए, मोड़ा बिछाइए। सीधा कीजिए, थोड़ा सीधा कीजिए। हाँ, सीधा कीजिए। अरे बाप। देख लियो कनी। हटिए, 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 हटिए। ई कथी कर छियै? क्या कर रहे हैं देख नहीं रहा है? छोटा पकड़े, पकड़े पाइप, पकड़े पाइप। हाँ जो डॉक्टर साहब जो पेट दर्द के पता देलियै। ठीक हो जाएगा, ठीक हो जाएगा, परसेंट ठीक हो जाएगा। यही ना जो है अंदर में गड़बड़ी कर रहा है, सड़ा हुआ गैस है, गोटी का वो जो है आपको इन्फेक्शन हो गया है ना इसको। रुकिए, रुकिए, है। यो यो गम्मा गए कते कनी 3 बार छोड़ेगा, 3 बार छोड़ेगा, 2 बार हो गया, एक बार आरो, एक बार। हाँ। गम्मा गम्मा ये जहरीला गैस, हो ये गया, जहरीला पूरा खाली हो गैस। गया। जा गैस तो निकल हुए तो कहता ये फिर उल्टी क्या करे है? देखिए उधर से हवा निकला है और मुंह के उल्टी निकलेगा, बस पेट सफा हो जाएगा। वही डॉक्टर ठीक तो छी ना? करेगा ना? इसके लिए जो है इसको सुई देना पड़ेगा थोड़ा सा, समझे कि नहीं? सुई? उसके बाद परसेंट ठीक हो जाएगा। रुकिए, रुकिए। ये आराम में बुझाय है आब। आँय कते पी लेने छलौ? आँय देखियो डॉक्टर के बजाबऽ पड़ले हमरा। रे मनसा, हम तो मसमात बजी तो की का कहती थे रे मनसा। चुप न दिया रे, अब तो सिया जिंदा है नहीं। रुकाइए, रुकाइए थोड़ा सा चुप। रुकाइए, रुकाइए, रुकाइए। हाँ उठो अब, उठो। और तेने पी ले के होश खो दे, होश खो दे। हाँ बुझिए, बुझिए कैसा कैसा लोग सब है। अरे इतना काहे पीते हैं? आय आपको मालूम होना चाहिए कि तारी में भी लोग गोटी मिला के नहीं। उसको जहरीला बना देता है। डॉक्टर साहब एक से कनी पूछ दियो, आइए अहाँ के पता है ना कि अगर खोदा दुकान में कते गोटी मिलबे तारी में, तो यो केना ओकरा दुकान से पी लेलिए यहाँ? वही पूछिए ना, पूछिए ना। केला पी लेलिए? नहीं भौजी, इस सबटा साला ओकर गलती है। हमरा जे ई पता रहते गैर खोदा दुकान के गोटी मिलाल तारी रहे तो हम पीबे नहीं करतौं। ई ओकर भैया हम तो ई सोच के केलौं, हम तो ई सोच के केलौं होली आबै वाला है कना खनते से हाल तलनी हमरा मत कर के, ताहि दुआरे हम पी लेने छलौं। होली लेकिन आबै ओइ से साला पहिले छोड़बै नहि, गैर खोदा दुकान के तारी हम आई तारीख से नहीं पीबै। ओकरा बहु के जाइ छै अखन 10 को बेइज्जती कर। ठीक है, ये, ये, नहीं, नहीं, ये, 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 ये। बहुत भऽ गेल। बुझा। आइ जाइ छियै गैर खोदा के देखा दै छियै। ए गैर खोदा, आइ, आइ, के बाहर निकल, गे मे, बाहर निकल, ओए, बाहर निकल। गे मे, की बात छी? क्या बात है मौगी, तू है ना था दुकान पे, तू है ना था। हाँ, तो हमको दिया तारी पीने के लिए। तो हमर घर वाला तो रहे छे तारी आनि के दै छे, बेचै छे, छे हमही दुकान पर रहे छे, की बात? अरे ऐसे तारी क्यों बेचते हैं, क्यों बेचते हैं? ऐसे लोग के जान जाता है। हैं? गे दाई, गे दाई। गोटी मिलाया हुआ तारी हमको पिला दिया। आज देखो तो हमारे घर पर कन्ना रोट हो गया था, कन्ना रोट। आहाहाहा, ई कुद नहीं तुमक नहीं सो नहीं हेता। आय जब हम गोटी नहीं मिलेबे तो हमर तारी सब लायक रहते, है? सादा तारी के पीते? तो किसी को जान ले लोगे, किसी को जान ले लोगे तुम? हैं? ए, नहीं सकै छी, नहीं अथी छी तो नहीं पीऊ। ओ काय छबे न करे, तुमको हम वही तुमको पीते कला में हम बोल दिए थे 70 रुपये जग है तो हम 90 रुपये देंगे, लेकिन गोटी नहीं मिलाओ। तुम फिर गोटी मिला के हमको पिला दिया। अच्छा 70 रुपए रहे, 90 रुपए, लेकिन हमरा तारी में गोटी मिलेबे करते। कतऽ कतऽ के नहि आबै छै आदमी जे छै से लालमुनिया दोकान में जाइ छै तारी पिए लए, आ ये कहै छै ने काया हिनका बेकल भेल छै। देख लो, हम आज तारीख से तुम्हारे दुकान पर एबो नहीं करेंगे, एबो नहीं करेंगे, शपथ खा के जा रहे हैं। गनगुआर के एगो टांग टूटि गेलै तऽ ओकर चलनाइ बंद होइत, एगो गहिकी नहि एतै तऽ 1000 गहिकी छै, 1000 गो नंबर लागल छै लेकिन तारी तुम्हारे पिए लए। कारण से आज कितना गोरा का जान जा रहा है, हम बच गए भाई। अगर डॉक्टर नहीं आता तो हम तो मर जाते आज। ए जा रहे हैं शपथ खा के, आज तारीख से साला के तारियां नहीं पियेंगे, नहीं दारू पियेंगे, नशा वाला कुछ नहीं पियेंगे साला के। जा रहे हैं। देख लिए सब्सक्राइबर बाबू अपने सब, हम तो शपथ खा लिए हैं, आप लोग भी शपथ खा लीजिए कि तारी दारू नहीं पीजिए, नहीं पीजिए। देखे गोटी मिलाया हुआ तारी हम पी लिए थे, आज कितना बड़का हादसा हो गया। हाँ? अगर डॉक्टर नहीं आता तो हमको जानो नहीं बचता। इसीलिए आप लोग को कहते हैं से होली नीक जगह मनाइए आ नशा वाला चीज कुछ नहीं पीजिए, कुछ नहीं पीजिए, नहीं तो ऐसा में जानो जा सकता है आप।